कि शी जिनपिंग को विचार आजको युग को विचार हो कहि के कहलकै। आब कहल जाओ एकटा संप्रभु राष्ट्र के नेता या सरकार प्रमुख सब ई सब बात कहते कोनो दोसर देश के नेता के विचार, युग के विचार कहि सकै छै? नेपाल के अखुनका कम्युनिस्ट सरकार जे छै चीन दिशा की कहै छै ढलि गेल छै। आ कम्युनिस्ट सरकार भेला पर एकर असंतुलित परराष्ट्र नीति के कारण आइ की कहै छै भारतो सशंकित छै, अमेरिको सशंकित छै। अखन जे एमसीसी समझौता के बारे में नेपाल में एकटा अन्योलता छै, ओहि एमसीसी समझौता के अपने कोन रूप में देखै छियै? एकटा बात देखल जाउ, एमसीसी से हमरा सबके जे प्रस्तावित रकम यऽ लगभग 500 मिलियन डॉलर अछि। ओ पैघ एकटा कहू एकटा रकम भेल, बुझलहुँ ने? आ ओ नेपालके लेल विकासके लेल बहुत किछु कए सकै छै। आब जे एकर की कहै छै एकटा एक प्रकारसँ एकर विरोध या एकर समर्थनमे जे नेपाली समाज जे अखन विभाजित जे छै ने, ओहि सन्दर्भमे एतबे कहऽ चाहै छी हम कि खास कए कऽ कम्युनिस्ट सरकार जे भेल ने, कम्युनिस्ट सरकार भेला पर एकर असंतुलित परराष्ट्र नीतिके कारण आइ की कहै छै भारतो सशंकित छै, अमेरिको सशंकित छै। तऽ की कहै छै भारत आ अमेरिका खास कए के या वेस्टर्न कंट्री सब की सोचै छै कि नेपालके अखुनका कम्युनिस्ट सरकार जे छै चीन दिशा की कहै छै ढलि गेल छै, तऽ ओकरे इंटरेस्टमे काम अपने करै की छै। देखै छियै वास्तवमे नहि, नहि। सरकार चीन दिस ढलि गेल छै? नहि नहि, ओहिमे अपने कहि रहल छी, हम आबि रहल छी ओतऽ। तऽ हमरो की लगैए खास कए कऽ एक दूटा एकरा एक्टिविटीजसँ की लगैए कि छै ई सरकारके परराष्ट्र नीति अखन असन्तुलित छै। हम अखने उदाहरण दै छियै, जखन चीनके राष्ट्रपति आयल छलाह ने किछु साल शी पहिले, जिनपिंग। शी जिनपिंग जे आयल छलाह ने, तऽ अयलाके बाद की भेलै अपनेके कि ओ अपन भ्रमण केलखिन, तकर बाद गेलखिन चाइना। जाइसँ पहिने की भेलै, शी जिनपिंग एहिठामसँ जाइसँ पहिले की भेलै, कम्युनिस्ट पार्टी चाइनाके तथा नेपाल कम्युनिस्ट पार्टीके सेक्रेटेरिएट के बीचके लोकके बीच एकटा की भेलै मीटिंग भेलै। आ ओ की ओ मीटिंग जे भेलै अहाँके अपने कहै छियै नेपालके इतिहासमे पहिने कहियो नहि भेल छलै। दूटा देश के पार्टी पार्टी के पार्टी के सचिवालय स्तरके मीटिंग कहियो नहि भेल छलै। अहाँके अपनेके कहै छियै 1996 मे शेर बहादुर देउवा प्रधानमंत्री छलाह, तऽ वही ओहू टाइममे अहाँके चाइनीज राष्ट्रपति आयल छलाह, लेकिन ओ भ्रमण केलखिन आ चलि गेलखिन सीधा। लेकिन कांग्रेसके सचिवालय आ की कहै छै कम्युनिस्ट पार्टीके सचिवालयके बीचमे तऽ कहियो मीटिंग नहि भेलै। तऽ नेपालके लेल ओ शी जिनपिंगके भ्रमण जे भेल ओहिमे जे सचिवालय स्तरके मीटिंग भेल ओ नेपालके पहिला ईयर रहै इतिहासमे। दोसर ओही समयमे की भेलै, चीनके साथ नेपाल कम्युनिस्ट पार्टीके भातृत्व सम्बन्धके स्थापना से भेल। तऽ ई सब कारणसँ की भेल अहाँके, तेसर बात कहै छी अहाँके, ओही समयमे नेपाल सरकारके कम्युनिस्ट पार्टीके नेता उच्च तहके नेता सब की कहलकै कि शी जिनपिंग को विचार आजको युग को विचार हो कहि के कहलकै। आब कहल जाओ एकटा संप्रभु राष्ट्रके नेता या सरकार प्रमुख सब ई सब बात कहते कोनो दोसर देशके नेताके विचार, युग के विचार कहि सकै छै? नहि कहबाक चाही रे कहल गेलै। ई सब मिलाके की भेलै, भारत अब पाश्चात्य देश सब अमेरिका लगायत के भेलै ई कनि ओकर की कहै छै अपनेके चीन दिसन कनि लसपस कए रहल छै से भेलै। तऽ ओही सन्दर्भमे एम सी सी आयल। तऽ एम सी सी के की भेलै, सहीमे की भेलै जे कम्युनिस्ट पार्टीके खास कए कऽ अखुनका सरकारके भेलै ई अमेरिकन सब पाश्चात्य देश सब एम सी सी के माध्यमसँ चीनके प्रभाव कम करऽ चाहै छै नेपालमे कहिके भेलै। तऽ एहि कारण विवाद भेल, नहि तऽ ओना की कहै छै एम सी सी कोनो खराब चीज नहि छै। एम सी सी केवल नेपालके सोचिके ई बनायल गेलै प्रोजेक्ट नहि छियै, ओ आरो देशमे ई सब होइ छै, भए रहल छै। तऽ हमर कहैके मतलब की छै, एम सी सी बढ़िआँ चीज छै, नेपालके हितमे छै। एम सी सी के अखन मुख्य उद्देश्य की छै अहाँके, ट्रांसमिशन लाइनके एकरा छै ने स्थापना केनाइ नेपाल से लए के भारत तक। आब डॉक्टर साहब अपने कहलिए एमसीसी नीक चीज छै, हाँ। लेकिन एमसीसी के जे प्रावधान सबके बारे में अखन चर्चा छै जे नेपाल गवर्नमेंट ले ऑडिट गर्न पाउँदैन, तकरा बाद अपने के नेपाल के जनशक्ति ओहिमे नहि रहतै, तकरा बाद नेपाल के संविधान संगे यदि एमसीसी के रूल कतौ बाझै छै तऽ ओहि हक में एमसीसी के रूल ही वैलिड हेतै, तकरा बाद अमेरिकी सेना नेपाल में हेतै। एहन तरहक बात सब जे भऽ रहल छै से कथी छै? नहि, ई सब सुनू, नेपाल एकटा संप्रभु सार्वभौम सम्पन्न देश छियै। ई एमसीसी एकटा छोटका प्रोजेक्ट, नेपालमे अमेरिकन प्रोजेक्ट यूएसएड 1950 से चलि रहल छै, तऽ ई तऽ एमसीसी के ओ कोनो मायने नहि रखै छै। अखन चर्चा किएक भेलै कि पार्लियामेंटसँ एकरा अनुमोदन कराबैके जे बात आयल ने, तहन ई सब बात चर्चामे आयल। तऽ पार्लियामेंटके अनुमोदनके बात किएक भेलै, अहाँके अपनेके कहै छियै कि एहिठाम नेपालमे अपनेके बुझिते छी, एकटा सरकार आबै छै तऽ ओकर ओ दोसर सरकारके नियमके हट मतलब प्रोजेक्टके हटा दै छै, तेसर सरकार आबै छै तऽ फेर ओकरो हटा दै छै, फेर दोसर प्रोजेक्ट आनै छै। ई सब नहि हुए कहिके एकटा आश्वासन चाहै छै अमेरिकन सरकार या छै एमसीसी सर, आर दोसर बात सब नहि छै एहिमे। देखू तऽ हमर कहैके मतलब की छै अपनेके, हाइड्रो पावर नेपालके अखन प्रायोरिटी छै, प्राथमिकता छै। हाइड्रो पावरमे बहुत किछु हमरा सब पावर जेनरेट कए चुकल छियै, लेकिन ओकर खपत नेपालमे नहि भए रहल छै, होइके सम्भावनो कम यऽ। तऽ खपत कतऽ हेतै? तऽ किनतै तऽ इंडिया किनतै, ओकरा लेल जब तक नहि किनतै जब तक ट्रांसमिशन लाइन नहि हेतै। तऽ वही पर्पसके लेल एमसीसी के उद्देश्य छै अखन ट्रांसमिशन लाइनके। तऽ एहिमे हमर विचार छै ई प्रोजेक्ट कोनो खराब नहि छै। आब अखन कम्युनिस्टो पार्टीवाला सब कहि रहल छथि कि छै नहि, कनि मनि सुधार कए के एहिमे एकरा लागू कयल जा सकै छै, कहि रहल छै। डॉक्टर साहब, वर्तमान सरकार जे छै नेकपा के जी, एकर कार्यशैली जी आ एकर जे छै से जनता में अखन असंतुष्टि बढ़ल छै, एहि चीज के अपने कोना देखै छियै? नहि, एकदम जनता तऽ सुनल जाउ ने आजित भए गेल छै न। कोविड की कहै छियै, कोविडमे कोरोना जे कहै छियै अपना सब न, कोविडमे कोरोनामे एकरा की कहै छै, एकरा जतेक ध्यान देना चाही ओतेक ध्यान नहि दए रहल छै एक। तकर बाद करप्शनके बात छै, होइ छै ने, मिसरूलके बात सब छै, मतलब गवर्नेंस बढ़िआँ से नहि भए रहल छै। अहाँ काठमाण्डू जाउ या एतऽ आउ, होइ छै ने, मोनिटरिंग नहि छै, कतहु किछु पैसा माँगि लेत। दुकानदारो सब जे छै ने 100 टका लागैवला चीजके कहै छै 150 टका, आ ओहिमे देखैवला कोइ नहि छै, कोइ माय बाप नहि छै। तऽ एहन अवस्था छै सरकारके। तऽ लोकसब आब ओहि एहि बीच ओसब अपनेमे खींचातानी कए रहल छै, कुर्सीके लड़ाइ लड़ि रहल छै, जनताके तऽ मारि पड़ि रहल छै, ओसब कुर्सीके लड़ाइ लड़ि रहल छै। तऽ एहिसँ बड़ा दुखद बात छै। लेकिन एहिसँ की होइ छै कि अपनेके डेमोक्रेसीके लेल एकरा फायदा नहि होइ छै। 2015मे अहाँ संविधान आनलियै, आइ 5 साल भए रहल छै, संविधान स्थिरता रहै छै समाजमे, तैयो ओकरा टोटल इम्प्लीमेंट हुएमे लागै छै अहाँके 10 साल 15-20 साल लागै छै। आब अहाँ टोटल इम्प्लीमेंटेशन अखन नहि भेल छै, पूर्ण लागू नहि भेल छै, ओहूमे अहाँ मारि कए रहल छियै, लड़ाइ कए रहल छियै, तहन लोकके की होइ छै कि हौ ई की कहै छै केना भए रहल छै, देश केना चलतै। अखन ई राजावादी समूह के एकटा छुटे आंदोलन सब जे भऽ रहल छै तकरा अपने की देखै छी? हँ, ओहो एहि सन्दर्भमे कहै छियै, जखन लोगन फ्रस्ट्रेट होइ छै तहन की कहै छै, मेन राजनीतिक दलके छोड़िके तेसर तरफ देखऽ चाहै छै। तऽ ओही स्थितिमे राजावादी सब पहिलेसँ रहै, तऽ ओहिमे ई सब कनि एकरा सबके कनि होइ छै ने मलजल कनि भेटल। लेकिन अपनेके कहै छी, देखू नेपालके सन्दर्भमे राजाके की कहै छै प्रादुर्भाव या राजाके शासन 1769 से भेल रहै, बुझलहुँ ने। 2015मे हिनका सबके संवैधानिक रूपसँ हटायल गेल। तऽ कहैके मतलब राजा जे रहै पूरा नेपाली जनताके राजा रहै। आब की कहै छै 10,000 20,000 25,000 या 50,000के राजा मे सीमित करऽ चाहै छै ई सब आन्दोलनकारी। राजा तऽ सबके जगह रहै ने, एमालेओमे रहै, कांग्रेसोमे रहै, माओवादियोमे रहै यौ। माओवादीमे आधा आधी अहाँके कहै छी बाबूराम भट्टराई पक्ष की कहै छै राजाके हटाउ, परच ई की कहै छै अहाँके ई वैद्य वैद्य सब मोहन वैद्य या की कहै छै प्रचंडो सब होइ छै ने, राजा से मिलैके बात भेल रहै एक बेर। तऽ कहैके मतलब आब ई आन्दोलनमे एकटा तऽ छैहे बात, लेकिन राजा जे सबके राजा रहै, आब की कहै छै किछु आन्दोलनकारीके राजा भऽ रहल छथि। जी डॉक्टर साहब, अपने महत्वपूर्ण समय उपलब्ध करेलहुँ, अपने के धन्यवाद। नहि, अहूँके बहुत बहुत धन्यवाद। हमरा मैथिली भाषामे जे की कहै छियै अहाँ इंटरव्यू लेलियै, ओकरो लेल अपनेके धन्यवाद।